उठा के ओने चल अबै छी, रुक ने। बाप रे बाप, अपने तऽ चल गेलखिन दूरा पर, हमरा फेर ओने से देखिए या कोने छै बिना मतलब कोन कहाँ छै मछली देखिए। हँसी हँसै, जो जो जो, ए रुक जाओ रुक जाओ, एहिमे से ले ना, जो ना, उठ ना। ओकरो तू ई लेके होतै आइही। कि नहि होतै? हो जाओ, तू लेके आइहे, लिव दी। लोहिया सटा के लेबै, ई जोत नहि एहि पर से लगतै। बाबा बाबा बाबा, केना गे मौजी? आँय? मछली नाचे से कराइए, कत सुन्ना नाचे से आ। नोचै है कि फ्राई करै छियै तऽ ओ बाबा जै कते सुन्ना लागै छी। है कहियो ने मछली के सुखल। मौजी, हम मछली के कतो खा जाइ छी। कच्चा हाँ। कच्चा है जाय, अहाँ जे है पापिया आदमी छी। एगो दे ने, हम खा के देखाबै। आँय? एगो देखाबै दे ने, हम खा के। अखन कहाँ तरेले हन? कच्चे है, देखै नहि छियै? ई भागल छौ, ई भागल छौ, निकाल के दे दे, ई भागल छौ। हे भगवान, कहाँ भागे? उ तऽ कढ़ाई में तऽ कटि गेल है, थोड़े ना उ सौंसे है जो भगतै। मछली तोरो नीक लगै छौ भौजी? हँ? नहि, हमरा नहि नीक लगै, ओहिना हम तरै छी। तके सी हमरा में देखी ने ई बुढ़वा मछली ये ई के वहाँ से ना के ताके छी, देखी ने। तू ने से निकाल ले। ओकरा हँसी लगै छै, ओ बोलबो नहि करै हँसी। होइत रहै छै मछली, हमरा हँसी लगबे करे। दे दे। माइए बाबा बाबा। दे दे, अच्छा। भौजी, ई ई बुढ़वा मछली ताके छी हमरा पर, एना करके एना करके ताके छी, एना करके ताके छी। हाँ, जेना कि अहाँ बुढ़ा गेलियै ने, ओहि तरह मछली बुढ़ा गेलै। अरे तो अहाँ दुना अहाँके तकै है। आबै छी, आबै छी, रुक जाओ। तोर नहीं खा के हमरा पागल छी। तिनका दे बाद हम तोरा खाबो की। ई तऽ सुनन गाँव के और तोरू के। भौजी, हम देखै छी बिराई न खाबै की। अरे हम छियै ने तऽ बिलाइ ने। बुढ़िया जे है से कहैत रहे कि हमरा बेटी के मछली के कनि झोरा ने सटे दी, आ ई जे बिलाइ जकाँ कनिया। माय। कर लेलहो माछ? हाँ, तरै छियै माय। दीदी, ई हरदी छोड़ देलखिन घरे में। हमरा दादी कहली जाओ। आ बाबा बाबा बाबा। की भेल? नमा नमा। कहलो की दादी? आर सट के बैठू ना। हाँ, सुना ना। टंगी ये पसार छै ना। ये सुन ना, कहली जाओ, तोरा डॉक्टर मछली माना कर किया कि तू जब मोटायल जा छी तो बियाहो शादी नहीं होतो। कनिया, एकरा ला बैगन के सब्जी भात कर दहो। आ देलियन पहिले पहिले बैगन के सब्जी तार के धो लिया, कोन छै जाके खा लेला से तऽ देखै छथिन। भात सब्जी खोगा, तोरा नहीं माछी मिलतो। सब मछली भात खाते, हम बैगन के तरकारी खाबो। बैगन हम नहीं खा सकै छियो, तन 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 मछली खाएगा तन। ए! तन तन। तोरा डॉक्टरे हम माना। तो सोचते है ना, टन टन तारे मछली खाए। जा जा। देखिए देखिए। गे। हाँ। कथी कहती? सुनू लाग से स्वाद मछलिए रे। गे, हे ते घर में भेजा नहीं मछली, देखते तक दिल लाग जाता। ये कल छुट्टी में। आना आना आना। हाँ, मछली का बजबा ना। खा ले, हम सब सब खाएम। चल माय, आउन है तो भी एहि बेर डॉक्टर की कहलकन छल? गेल छलखिन चेकअप करबै ला। कथी कहलकै? कहलकै कमी मछली चोरा नुका के खा ले हन तब ने एकर जे है और बढ़ जा है क मोटापा, अपने देखै नहि छथिन। हे, तोरा उमर उमर के सबके धिया पुता भेला, तोरा कोनो घट्टा घट गछाइयो अबै हम देख कऽ चल जा अबै हम देख कऽ चल ओकरा बियाह भेलै तऽ ओकरा धिया पुता भऽ गेलै। हमरा बियाह शादी मछली भात खूब खा देबै आ पिया के नी मांग जे 5 गो अंडा मांगली, 5 गो अंडा 1 महीना पार दे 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 दे। मम्मी मम्मी पाँच गो अंडा एक बेर में पेट में पार दे। दबे के अंडा पारे लगबै कनि कहियो ने बात जे हिनकर बिना मतलब के अंडा केना ना पारू? केना पारबै, केना पारबै? दवा कोनो अंडा पारी। मुर्गी फार्म में जे जाइ छै तऽ मुर्गी के स्याह एको गो नहि रहै छै, खाली मुर्गिए रहै छै, सब अंडा पारै छै। बाप रे बा, हे भगवान। बाप ये हे कनिया सट के बैठो बाबा बा जे भात सब्जी खा ले ना। ढोसिया हमरा झटका लिअ जे कोई आरो नहि कछता। हां कनिया एका मछली छीने ना जाब छो बतानी पर से भात सब्जी खो। जा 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 मानी से हमर दुश्मन छी, बाबू के दोसर से बहुत लियब आ तोरा देखिए बाबू के सैते में मोसो मात कर। हां ये गोर नहीं मछली पे हम ना बाबा बा अब त कहै छै कि दोछी के मुका के सब तेल उड़ के मुका झड़क दे और ने देखिए सुंदर लागे छै रे बाप रे बाप। लागे के नाक मार के ए भोसरो ठीक नहीं होगा, मछली ले रहा भोसरो भोसरो कर रहा है। हां बहुत शैतान है रारो ये ना मछली के पर एगो शर्ट है ना देबे ना भैया के तरकारी में पिलुआ फड़ दो, हम नहीं खाए वाला। पिलुआ खरो तो भूखे ना अब पिलुआ फड़ जाते तो ऐसे हमरा सोचे कि हम तो मछली भात खाए भर भर खा लिया। हमरा बुरा मछली खाने से हमरा देना बद बुरा मछली तोरा से कहने कि कह हम बियाह करबै। आयो काटा तो सटही न देबै अब हेने के रखै छियै। हां भौजी एगो बात कहियो, तू बड़ा सुन्नर छी। नहीं हमरा तारीफ करवावे के, हमरा नहीं पोल्हावे के है दुनू गोतनी के, ठीक ना? हमरा से होतो ना त तू हमरा साहे संगे सिनेमा ना देखे चल जाइए। हमने कुछ कहबो, हमने कुछ कहबो चल दी की कथी देखे जाइबा? सिनेमा ना सिनेमा के कोई सिनेमा ना ओमे से टके छी बुढ़िया मछली, आई में से बुढ़वा मछली टके। ये में के देखो त सन औरो सन सन टन टन करू ना, औरो झोकर जात ना तब औरो कोनो नहीं ओले ए ओले ना डॉक्टर कहले कि हां अहाँ जे ई तेल पक चीज सब नहीं खेबै ना, हां अहाँ हमरा सब जैसा पतला हो जेबै, पतला जे हो जेबै तब ना सुंदर साई कर देबै, आ साई जे करबै तब ना अंडा देबै। ठीके कहलियै। डॉक्टर सब सब चीज कहै छै नहीं खाना, तेल नहीं खाना, मसाला नहीं खाना, ई नहीं खाना, वो नहीं खाना। अब डॉक्टर के अपने धीर पूरा रहे छै। डॉक्टर सब तेल नहीं खा, मसाला नहीं खा, ई नहीं खा, वो नहीं खा। सौरा सब चीज कहता पान परंग नहीं खाना, सुखर नहीं खाना, सुकुरेत नहीं पीना, फलना नहीं करना, चिलना नहीं करना। आपने रौजनी गंदा कान में मुंह में रख दीदी ला। सुनू ना, जब ले फ्राई होइ छै ने ताले हम टमाटर उमाटर काट ले आबै छी। जाओ आ बौआ के तनका फोन आयल छलै। ई कोने सी भौजी निकाली ई कोने